नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसब देखब महाकवि विद्यापति कृत कीर्तिलताक द्वितीय पल्लवक किछु पद्यांश एवं एकर व्याख्या एवं ओहिसँ सम्बन्धित किछु महत्वपूर्ण बिन्दु। आब प्रत्येक पल्लवमे कोन तरहक विषय वस्तुके वर्णन भेल अछि, कोन पल्लवमे कोन घटनाके वर्णन भेल अछि, सेहो प्रश्न आबि सकैत अछि, आबितो अछि। तैँ वीडियोके पूरा अवश्य देखी। वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। विभिन्न मैथिली प्रतियोगी परीक्षाके लेल आर एस मैथिली चैनलपर विभिन्न तरहके वीडियो आओर प्रीवियस ईयर क्वेश्चनके व्याख्या कयल गेल अछि के जाकऽ अपने लोकनि देखी। जँ अपने आर एस मैथिली चैनलपर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। तऽ हमसभ चलि रहल छी विद्यापति कृत कीर्तिलताक द्वितीय पल्लवक व्याख्या। एहिसँ पूर्व हमसभ प्रथम पल्लवके सम्बन्धमे देख चुकल छी, तैँ एखन हमसभ देखब कीर्तिलताक द्वितीय पल्लवमे प्रयोग किछु महत्वपूर्ण पद्यांश। तऽ द्वितीय पल्लवमे भृङ्गी द्वारा भृङ्गसँ प्रश्न कयल जाइत अछि। एहिमे प्रारम्भ होइत अछि अथ भृङ्गी पुनः पृच्छति, अर्थात भृङ्गी पुनः भृङ्गसँ प्रश्न पूछैत अछि। आ ई दोहा अछि किमि उपनेउ बैरिपन किमि उधरेउ तेन, पुन कहानी प्रिय कहो सामी सुनब सुखेन। एहिमे भृङ्गी भृङ्गसँ प्रश्न करैत अछि किमि उपनेउ बैरिपन, जे कोन तरहे बैरिपन अर्थात शत्रुता उत्पन्न भेल, किमि उधरेउ तेन, आ ओहिसँ ओ केना उद्धार भेला, कोना पार पौला। पुन कहानी प्रिय कहो, ई पूरा कहानी हे प्रिय हे स्वामी, ई पूरा कहानी हमरा अहाँ कहू सुनाउ। स्वामी सुनब सुखेन, आ स्वामी हम ई सुखपूर्वक कहानी सुनब। ताहिमे भृङ्गी भृङ्गसँ प्रश्न करैत अछि जे कोना हुनका बाढ़ि उत्पन्न भेलनि, कोना ओ बाढ़िके सँ उद्धार भेला, आ से कहानी केहन अछि से अहाँ हमरा नीक जकाँ सुनाउ। इएहमे द्वितीय पल्लवमे जे अछि असलान द्वारा गणेश्वरक हत्या कयल जाइत अछि ताहिके चर्चा अछि। तऽ गणेश्वरके हत्या लक्ष्मणावत 252 सम्वत चैतक पञ्चमी तिथिके असलान द्वारा गणेश्वरक हत्या होइत अछि। तऽ ई डेट याद राखी, पूछल जा सकैत अछि जे लक्ष्मणा सम्वत लक्ष्मण सम्वत 252 सम्वतके चैतक पञ्चमी तिथिके चैत मासक पञ्चमी तिथिके गणेश्वरक हत्या कयल जाइत अछि असलान द्वारा। एहिठामक एकटा पद्यांश अछि, अवहट्ठमे लिखने छथि महाकवि विद्यापति, रज लुब्ध असलान बुद्धि विक्रम बलिहारल, रज लुब्ध असलान बुद्धि विक्रम बलिहारल, पास बैस विश्वासी राय गणेशर मारल। जे राजके लेल लुभायल असलान जे अछि बुद्धि आ बल ओहि सबसँ हारि जाइत अछि, तऽ हुनकासँ मित्रता कऽ के हुनका पासमे आबिके बैठिके राजके लुभायल असलान जे अछि गणेश्वरक हत्या विश्वासघातके माध्यमसँ कऽ दैत अछि, विश्वासघातीय घातसँ कऽ दैत अछि। कारण ओ असलान बुद्धि आ बल एहि पराक्रम एहि सबसँ ओ हारि गेल रहैत अछि गणेश्वरसँ, तब ओ हुनकासँ मित्रता करैत अछि आ विश्वासघात कऽ के ओ गणेश्वरके मारि दैत अछि। ताहिमे विद्यापति कहने छथि रज लुब्ध मने राजके लेल लुभायल असलान बुद्धि विक्रम बलिहारल, पास बैस विश्वासी राय गणेश्वर मारल। के बाद अगिला पद्यांश अछि गणेश्वरके जब मारि दैत अछि तऽ तिरहुतमे अर्थात मिथिलामे राज व्यवस्था बिगड़ि जाइत अछि। ओहिठाम ताहिके बाद केहन स्थिति भऽ जाइत अछि सामाजिक, ताहिके महाकवि विद्यापति चित्रण कयने छथि। ठाकुर ठक भऽ गेल चोर चप्पर घर लिज्झै, ठाकुर ठक भऽ गेल चोर चप्पर घर लिज्झै, दासे गोसाउनि गहि धम धन्ध निमज्जै। दासे गोसाउनि गही धम गय धन्ध निमज्जय। अर्थात ठाकुरसँ तात्पर्य जे छै ओहिठाम मालिक, मालिक सब ठक भऽ गेल, ओसभ ठकुआ गेला, हुनका सबके किछु नहि फुरा रहल छनि। जे चोर सब जे अछि लोकक घर पर हमला कऽ के अपन घर बना लेने अछि। नोकर सब गृह पत्नीके पकड़ऽ लागल अछि। दासे गोसाउनि गही धम, जे ओसभ जकरे ओहिठाम दास बनि कऽ रहै छल, नोकर बनि कऽ रहै छल, हुनके पत्नीके आब ओ सङ्ग ओ दुराचार करऽ लागल। तैँ महाकवि विद्यापति कहने छथि, दासे गोसाउनि गहे धम गे धन्ध निमज्जय। आब नहि कोइ धर्म बुझैवला अछि आ नहि ओ धर्मवला धन्धे आब नहि बचल, ओ डूबि गेल। तऽ फेर कहलखिन अगिला पद्यांशमे ओ कहने छथि, खले सज्जन परिभव कोइ नहि होइ विचारक, खले सज्जन परिभव कोइ नहि होइ विचारक, जाति अजाति विवाह अधम उत्तम का पारक। कहलखिन खले सज्जन परिभय, जे दुष्टसँ सज्जन लोक डरि रहल अछि, दुष्ट सब जे अछि सज्जन सबके दबा रहल अछि। कोइ नहि होइ विचारक, एहिके सम्बन्धमे आब कोइ विचार करैवला नहि बचला, नहि छथि। जाति अजाति विवाह, आब जे अछि जाति कुजाति सबमे विवाह होइत अछि आ विवाह हुअ लागल। ओहि समयमे सेहो एहन भऽ गेल छल जखन असलानक साम्राज्य आयल गणेश्वरक मार हत्याके बाद, अधम उत्तम का पारक, जे उत्तम आ अधम अधर्म की अछि ताहिके बुझैवला आब केओ नहि अछि। तऽ महाकवि विद्यापति कहने छथि, खले सज्जन परिभय कोइ नहि होइ विचारक, जे दुष्टो सब आब सज्जन सबके सताबऽ लागल, दबाबऽ लागल, परेशान करऽ लागल। कोइ नहि होइ विचारक, ओहिके सम्बन्धमे कोइ विचार करैवला आब नहि बचल। जाति अजाति विवाह अधम उत्तम का पारक, जाति अजाति विवाह हुअ लागल, उत्तम की अछि अधम की अछि अधर्म की अछि केओ ओहिपर विचार करैवला नहि रहल। अगिला पद्यांश ओ कहने छथि, अक्खर रस बुझनिहार ने, अक्खर रस बुझनिहार ने कई कुल भमि भिखारी भौ, अक्खर रस बुझनिहार ने कई कुल कवि भमि भिखारी भौ, तिरहुत तिरोहित सबे गुण राय गणेश जबे सग गौ। ओ कहलखिन जे अक्खर रस बुझनिहार नहि, जे आब जे अछि काव्यक रस बुझनिहार केओ नहि रहला। कई कुल भमि भिखारे भौ, कवि कुल जे छथि कवि लोकनि ओ आब भिखारी भऽ गेला, घुमि घुमिके ओ भीख मङ्गै छथि। कई कुल भमि भिखारी भौ, तिरहुत तिरोहित सब गुणे राय गणेश जबे सग गौ। जखन गणेश्वर स्वर्गवासी भऽ गेला तऽ तिरहुतमे सब प्रकारक गुण जे अछि तिरहुत भऽ गेल, वञ्चित गुणसँ तिरहुत जे अछि वञ्चित भऽ गेल। ताहिमे महाकवि विद्यापति अवहट्ठमे लिखने छथि, अक्खर रस बुझनिहार नहि कई कुल भमि भिखारी भौ, तिरहुत तिरोहित सबे गुणे राय गणेश जबे सग गौ। एहिके बाद समाजक एहन स्थिति देखिके असलानके घृणा होइ छनि आ ओ लज्जित होइत अछि आ ओ चाहैत अछि जे आब हम गणेश्वरके हत्या कऽ के गलत केलहुँ। हुनका पछतावा होइ छनि, ओ चाहैत अछि ओ ओकर राज पुनः ओ हुनकर पुत्र वीर सिंहके वापस कऽ दियनि। मुदा कीर्ति सिंह आ वीर सिंह हुनका होइ छनि जे दोसरके देल गेल राज हम नहि लेब, पराक्रमसँ युद्धसँ एकरासँ पराजित कऽ एकरा पराजित कऽ के तब हम राज वापस लेब। ताहि लए वीर सिंहके कीर्ति सिंहके हुनकर माता मंत्री परिजन सब हुनका कहै छनि जे देल शत्रु द्वारा देल गेल राज ग्रहण कऽ के पुनः ओहिके शासन व्यवस्था चलाबी। ताहिपर कीर्ति सिंह कहै छथि, माता भने ममत्तय मंत्री रज्जय नीति। माता भने ममत्य मंत्री रज्जह नीति मज्झू प्यारो एक पै वीर पुरुषके रीति। कहै छथि जे माता जे छथि ममताके बात करै छथि आ मंत्रीसभ राजनीतिक नीतिके बात करै छथि, परन्तु हमरा एक्के रीति पसन्द अछि, ओ अछि वीर पुरुषके रीति। हम वीर पुरुष जकाँ पुनः युद्ध कऽ के एकरासँ राज लेब, तकर बाद शासन व्यवस्था चलायब। एहिके बाद अगिला पद्यांश अछि मान बिहुना भुवना सत्तुक देन राज शरण पैठ जीवना तीनू कायर काज। महाकवि विद्यापति कृतिलतामे लिखने छथि जे मान बिहुना भुवना सत्तुक देल राज शरण पैठ के जीवना तीनू कायर काज। जे मान रहित अर्थात जे बिना आदर सत्कारके भोजन मिलय ओहन भोजन ग्रहण नहि करबाक चाही। मान बिहुना भोना शत्रुक देल राज आ शत्रु द्वारा देल गेल राज शरण पैठ जिउना आ ककरो शरणमे रहि कऽ शरणमे पड़ि कऽ जियब तीनू जे अछि कायरक काज अछि। जे जाहिठाम अपमानित कयल जाय आ भोजन प्राप्त हुए ओहिठाम ओहिठामके भोजन नहि करी, ताहिके बाद शत्रुके देल गेल राजके प्राप्त नहि करी आ ककरो शरण भऽ के जी नहि जीबाक चाही। महाकवि विद्यापति ई तीनू कहने छथि। एहिके बाद ओ कहने छथि जो अपमाने दुख न माने दान खग को मम न जाने पर उवारे धम न जोय सो धन्नो निश्चिते सोय। महाकवि विद्यापति कहने छथि जो अपमाने दुख न माने, जे अपमान भेलाके बाद दुख नहि बुझैत अछि, ओहिके दुख नहि मानैत अछि अपमानके। दान खग को मम न जाने, जे दानके आ खगके तात्पर्य भेल तलवार, तलवारके मर्म नहि बुझै छथि। दान आ तलवारके मर्म की अछि, शक्ति की अछि, से नहि बुझै छथि। पर ओ आरो धम न जो, जे दोसरके परोपकारके धर्म नहि बुझैत अछि ओसभ निश्चिन्त भऽ कऽ सुतैत अछि। सो धन्नो निश्चिते सो, ओहन व्यक्तिसभ निश्चिन्त भऽ कऽ सुतैत अछि। जो अपमाने दुख न माने दान खग को मम न जाने पर उवारो धम न जो सो धन्नो निश्चिते सो। एहन व्यक्ति की अछि? निश्चिन्त भऽ के सुतैत अछि। कीर्ति सिंह आ वीर सिंह अपन माता आओर मंत्री सभक बात नहि मानिके ओ कीर्ति सिंह आ वीर सिंह इब्राहिम शाह लग जौनपुर मदद लैके विदा होइ छथि असलानसँ युद्ध करबाक लेल। ओहि समयक जौनपुरक राजा रहै छथि इब्राहिम शाह, हुनकासँ मदद लैके लेल कीर्ति सिंह आ वीर सिंह जौनपुर विदा होइ छथि। ताहि समय हुनका कोन कोन समस्याके सामना होइ छनि तकर आ हुनका कोन प्रकारे प्रजासभ मदद करै छनि ताहिके वर्णन महाकवि विद्यापति कयने छथि। ई पद्यांश देखब। पाने चलिहु दुओ कुमार हरिहरे सबे सुमार। पाने चलिहु दुओ कुमार हरिहरे सबे सुमार। बहुल छाड़ल छाड़ल पाटी पातर। बहुल छाड़ल पाटी पातर बसल पावल आँतर आँतर। बसल पावर आँतर आँतर जहाँ जाय जेहे गाँव। भोगाय राजाक बड्ड नाँव। काहू कापल काहू घोल काहू सम्बल देल थोल। काहू पाँति भेल पैठ काहू सेवक लागी भैठ। काहू देल ऋण उधार काहू करयो नदी पार। काहू उबहल भार बोझ काहू बाट कहल सोझ। काहू आतिथ्य विनय करू कतेहु दिन बाट संतरू। महाकवि विद्यापति जखन कीर्ति सिंह आ वीर सिंह जौनपुरक लेल विदा होइ छथि राजा इब्राहिमसँ मददके लैके लेल, तऽ हुनका की की रास्तामे समस्याके सामना करऽ पड़ै छनि तकर ओ चर्चा कयने छथि आ कोन प्रकारे हुनका प्रजासभ मदद करै छनि। ताहिमे कहने छथि ओ पाँय चले दुओ कुमार हरि हरे सबे सुमार, जे दुनू कुमार जे अछि पैदल पाँव पैदल विदा होइ छथि आ सब ओहिठाम जे अछि प्रजासभ हरि हरि स्मरण कऽ रहल अछि जे कोना ओ सुखपूर्वक जौनपुर पहुँचथि। फेर अछि आगाँ बहुल छाड़ल पाँती पाँतर बसल पावल आँतर आँतर, जे अनेको जगह ओ बहुत लम पैघ पैघ उजाड़ प्रदेशके पार कऽ के कतहु कतहु बस्ती सब मिलै छनि ओहिमे प्रवेश करै छथि। आगाँ अछि जहाँ जाय जेहे गामे भोगाय राजाक बड़ी नामो, जतऽ ओ जाइ छथि जाहि गाम जाइ छथि ओहिठाम अपन दादा भोगेश्वरक अर्थात भोगेश्वर ठाकुरक बड़ नाम ओ सुनै छथि, हुनकर चर्चा ओ प्रजा सबके करैत सुनै छथि। काहू कापल काहू घोल काहू सम्बल देल थोल, अर्थात हुनका ओहि यात्रामे केओ कपड़ा दै छनि, काहू कापल काहू घोल, केओ हुनका घोड़ा दै छनि मार्गके यात्रा करैके लेल, तऽ केओ हुनका सम्बल अर्थात बटखर्चा बना कऽ दै छनि, मार्ग व्ययके साधन दै छनि। काहू कापल काहू घोल काहू सम्बल देल थोल, काहू पाती भेली पैठ काहू सेवक लागी बैठ भैठ, जे केओ हुनका चिट्ठी पत्री लऽ के संवाद हुनका पुनः तिरहुतमे अर्थात मिथिलामे आनिके पहुँचा दै छनि, केओ हुनका सेवक बनिके सेवा करै छनि। ओहि मार्गमे हुनका अनेको लोकसँ भेँट होइ छनि से विभिन्न तरहे हुनका मदद करै छनि। आगू अछि काहू देल ऋण उधार काहू करियौ नदी पार, केओ हुनका पैँच उधार सेहो दै छनि बटखर्चा बाटमे खर्चा करैके लेल, आ कोइ कोइ हुनका कतेको जगह यात्रामे नदी भेटलनि तऽ नदी सेहो पार कऽ दै छनि। आगाँ अछि काहू उबहल भार बोझ काहू बाट कहल सोझ, केओ केओ हुनकर जे बटखर्चा जे सामान सब लऽ जाइ छलखिन जे रास्ताके बोझ छलनि सेहो ढो देलकनि, केओ केओ हुनका सोझगर जे रास्ता हेतनि जौनपुर जाइके लेल से सोझ रास्ता सब देखा देलखिन। काहू उबहल भार बोझ काहू बाट कहल सोझ, काहू अतिथि विनय करू कतेहु दिने बाट संतरू, एहि तरहे हुनका रास्तामे केओ केओ अतिथि सत्कार केलकनि, विनय केलकनि, आदर केलकनि आ एहि प्रकारे ओ अनेक संसाधन प्राप्त होइत गेलनि आ ओ अपन रास्ताके मार्गके पार कयलनि आ जौनपुर पहुँचै छथि। जौनपुर नगरक वर्णन करैत महाकवि विद्यापति लिखने छथि तंखने पेखी नगर सो जौनपुर तसुनाम लोअन केरा बल्ला लच्छी को विश्राम, जे ओहि समयमे जे एकटा नगर देखाइत अछि तखने पेखी नगरसँ एकटा नगर जे देखाइत अछि जौनपुर तसुनाम, तकर नाम की अछि जौनपुर। लोअन केरा बल्ला ई नजरके आँखिके अपना दिस घिचैवला लच्छी को विश्राम, एहन लागि रहल अछि जेना ओहिठाम लक्ष्मीके विश्राम स्थल अछि, लक्ष्मी ओहिठाम निवास करैत अछि। एकटा अगिला पाँतिमे जौनपुरक वर्णन करैत महाकवि विद्यापति लिखने छथि बकवार पोखरि बान्ध साकम नीक नीक निकेतना, बकवार पोखरि बान्ध साकम नीक नीक निकेतना, अति बहुत बार बिब्बट बट्टहि भूलथि बड्डियो चेतना, अर्थात बकवार पोखरि बान्ध पुल नीक नीक निकेतनामे भेल नीक नीक भवन सब ओहि नगरमे छल। अति बहुत बार विपट अत्यधिक बार जे अछि घुमान घुमावदार मार्ग सब छल जाहिमे बटहि भुलैत बढ़ियो चेतना जे कतेको चेतन व्यक्ति छलाह प्राणी छलाह सेहो ओहि मार्गके बिसरि जाइ छलाह जे कोन मार्गसँ गेल छली, कोन मार्गसँ जायब। बकवार पोखरि बान्ध साकम नीक नीक निकेतना अति बहुत बार विवट बट्ट भूलथि बड्डियो चेतना। जे कतेको चेतन व्यक्ति रहै छलाह ओहोसभ ओहिके मार्गके बिसरि जाइ छलाह। एहिके बाद आगाँ अछि जौनपुरक रमणीय सभक वर्णन कयल गेल अछि। एहिमे अछि थल कमल पत पमान नेत्र, थल कमल पत पमान नेत्र मत कुंजर गामिनी चौहट बट पलट हेरत सत सत्य कामिनी। अर्थात थल कमलक पत्ता सभक समान विशाल आँखिवाली आ मतवाली हाथी सबके समान चलैवाली झुण्डक झुण्ड रमणीय सब चौराहापर बैठिके आओर रस्ता सबपर मुड़ि मुड़िकऽ देखै छलथि। एहिमे कहल गेल अछि थल कमल पत पमान नेत्र मत कुंजर गामिनी चौहट बट पलट हेरत सत सत्य कामिनी। झुण्डक झुण्ड कामिनी अर्थात रमणीया सब चौराहा पर अर्थात रास्ता सब बैठ के मुड़ि मुड़ि के देखै छलनि। एहिके बाद चर्चा अछि ओहिठाम बाजारके। कपूर कुमकुम गन्ध चामर रतन कंचन अम्बरा, कपूर कुमकुम गन्ध चामर रतन कंचन अम्बरा, व्यवहार मूल्य बनिक बिक्कन कीन आनथि बब्बरा। अर्थात ओहिठमक बाजारमे कपूर कुमकुम गन्ध अर्थात इत्र चामर रत्न आभूषण वस्त्र आदिक व्यापार बनिक बेचैत छलथि आ बर्बर अर्थात यवन सब खरीद कऽ लबै छलथि। तऽ एहि बाजारक चर्चा अछि जाहिमे की सब बिकाइत छल। कपूर कुमकुम गन्ध चामर रतन कंचन अम्बरा व्यवहार मूल्य बनिक किन्न बिक्कन कीन आनथि बबरा। एहिठामक बाजारमे विभिन्न तरहक कपूर कुमकुम गन्ध चामर रत्न स्वर्ण वस्त्र आभूषण सब बिकाइत छल। एहिके जे छै यवन सब खरीद खरीद कऽ लबै छलाह। एहिके बाद आगाँ अछि जौनपुरक बाजारक वेश्याक वर्णन। काहू काहू ऐसने ओ संग के तकरे काजरे चाँद कलंक, लज्ज कीर्तिम कपट तारुण धन निमित्ते धर प्रेम, लोभे विनय सौभाग्य कामना बिन स्वामी सिन्दूर परामृश परिजन अपामन। एहिमे वेश्याक वर्णन कयल गेल अछि। कहल गेल अछि जे काहु काहु ऐसन शंके तकरे काजरे चाँद कलंक, जे कतहु कतहु एहन शंका करैत अछि जे एकरे सभक काजरसँ चाँदमे दाग लागल अछि, चाँद कलंकित अछि। लज्ज कृत्रिम कपट तरुण, एकरा सबके लज्जा जे अछि कृत्रिम रहैत अछि, बनावट रहैत अछि आ मनमे कपट रहैत अछि। धन निमित्ते धर प्रेम, जे ओ धनेके लेल प्रेम करैत अछि, प्रेम रखैत अछि। लोभे विनय सौभाग्य कामना, आ लोभेसँ ओ लोकके लोकसँ विनय करैत अछि आ सौभाग्यक ओ कामना रखैत अछि। बिन स्वामी सिन्दूर परामृश, आ बिना स्वामियक ओ सिन्दूर करैत अछि। परिजन अपामन, एकरा सभक परिजन सेहो अपावन छल, अपवित्र छल। ताहिमे वेश्या सभक वर्णन कयल गेल अछि जौनपुरक, जे काहु काहु ऐसन संके तकरे काजर चाँद कलंक, लज कृत्रिम कपट तारुण धन निमित्ते धर प्रेम, लोभे विनय सौभाग्य कामना बिन स्वामी सिन्दूर परामरिश परिजन अपामन। पाँति कतेको पूछल गेल अछि। लज्जा कृत्रिम कपट तारुण धन निमित्ते धर प्रेम, लोभे विनय सौभाग्य कामना बिन स्वामी सिन्दूर, एहिमे वर्णन कयल गेल अछि। तऽ ई पाँति अनेको बेर पूछल गेल अछि। आगाँ एकटा आओर वेश्याक वर्णनक पाँति अछि ताहिमे अछि तनिका केश कुसुम बस जनि मान जन लज्जा बलम्बित मुख चन्द्र चन्द्रिका करी अधोगति देख अन्धकार हस। एहिमे तनिका केश कुसुम बस एकरा सभक केशमे जे फूल निवास करै छल, फूल लगाओल रहै छल। जनि मान जन लज्जा बलम्बित मुख चन्द्र चन्द्रिका करी। एहिमे जेना प्रतिष्ठित व्यक्ति जे ओहि मोहल्लासँ गुजरै छलाह तऽ ओसभ जे लजाइत छलाह वेश्या सभके देखिके, तऽ एना लागि रहल छल जेना अधोगति देख अन्धकार हस। नायिका सभक ओहि वेश्या सभक केशमे जे लागल गजरा उज्जर उज्जर आ कारी कारी ओकर सभके केश छलै, से एना लागि रहल छल जेना प्रतिष्ठित व्यक्तिपर ई अन्धकार जे अछि हँसि रहल अछि। तनिका केश कुसुम बस जैन मान जन लज्जा बलम्बित मुख चंद्र चंद्रिका करी अधोगति देख अंधकार हस। आगाँ देखब हमसभ जे इब्राहिम शाह एते प्रभावी छलाह जे हुनका प्रभावसँ स्त्री सब अपना सुरक्षित बुझै छलै आ ककरो कोनो चिन्ता या शोक नहि छलनि, से विद्यापति अपन एकटा दोहामे कहने छथि। सब्बो नारी बिलखनी सब्बो सुस्थित लोक, श्री इब्राहिम शाह गुने नहि चिन्ता नहि शोक। अर्थात महाकवि विद्यापति मे कहने छथि जे सब्बो नारी बिलखनी, सब नारी सब जे छथि चतुर छल, सब्बो सुस्थित लोक सब सुस्थित छल, सुसम्पन्न छल। श्री इब्राहिम शाह गुने नहि चिन्ता नहि शोक, श्री इब्राहिम शाहके गुणसँ हुनका सबके नहि चिन्ता छलनि नहि कोनो शोक छलनि। आगाँ हमसब देखब जे महाकवि विद्यापति भुजंग प्रयात छन्दमे जौनपुरक हाट आ एहि हाटक एहि हाटपर जे तुर्क सब अपन व्यापारक व्यापार करै छलाह, ओहि व्यापारक वर्णन महाकवि विद्यापति करने छथि। कहीं चेटी मन्दा कहीं बादी बन्दा कहीं दूर निष्कावे हिन्दू मन्दा। अर्थात कतहु मन्द दासी सब बिकाइ छल, कतहु बादी बन्दा सब, कतहु गरीब हिन्दूके ओहिठामसँ निकालि देल जाइ छल। तऽ कहीं चेटी मन्दा कहीं बादी बन्दा कहीं दूर निष्कव्य हिन्दू मन्दा। आगाँ अछि कहीं तस्त कूजा तबेला पसारा कहीं तीर कमान दोकानदारा। कतहु तस्तरी कूजा तबेला सब पसारल छल तऽ कतहु तीर कमान दोकान पर सजाओल गेल छल, पसारल गेल छल। सराफे सराफे भवे बाबी राजू तोलंत हेरा लसुना पियाजू। सराफे सराफे भवे बाबी राजू तोलंत हेरा लसुना पियाजू। अर्थात जे दुनू राजकुमार सराफे सराफेमे घूमऽ लागल, यानी ज्वेलरीके दोकान सब छलै ओहिनी हीरा लहसुनिया आ फिरोजा नग सब तोलल जाइत छल। खरीदे पहुँचे बहुतो गुलामो तुरुके तुरुके अनेको सलामो। ओहिठाम खरीदैके लेल अनेको गुलामके लाओल गेल छल आ एक तुरुक तुर्क दोसर तुर्कके अनेको बेर सलाम कहै छल। तऽ खरीदे पहुँचो बहुतो गुलामो तुरुके तुरुके अनेको सलामो। जौनपुरमे हिन्दू आ मुसलमानक नगरीय व्यवस्था मिलल जुलल छल, ताहिसँ ओहि नगरमे हिन्दू आ मुस्लिममे केहन सामाजिक व्यवस्था छल तकर चर्चा महाकवि विद्यापति कीर्तिलताक द्वितीय पल्लवमे कयने छथि। एहि प्रकार अछि। हिन्दू तुलुक मिलल वास एकक धम्मे आओकक हास, कतहु बांग कतहु वेद कतहु बिस्मिल कतहु छेद, कतहु ओझा कतहु खोजा कतहु नकत कतहु रोजा, कतहु तम्बारू कतहु कूजा कतहु निमाज कतहु पूजा, कतहु तूल का बलकर बाट जाइत बेगार धर। एहिमे एकटा तुर्क अर्थात तुलुक अर्थात मुस्लिम समाज हिन्दू समाजके ओहि समयमे केना परेशान करै छल तकर चर्चामे कयल गेल अछि जे हिन्दू तुलक मिलल वास। जौनपुरमे हिन्दूके आ मुसलमानके वास जे छल मिलल जुलल छल। एकक धम्मे आओ कक हास, अर्थात एक दोसरके अपन अपन धर्मके प्रिय छलनि आ दोसरके उपहास करै छल। ताहिमे कतहु बाङ्ग कतहु वेद कतहु बिस्मिल कतहु छेद, जे कतहु बाङ्ग देल जाइ छल तऽ कतहु वेद पाठ होइ छल, कतहु बिस्मिल छल तऽ कतहु बलि छल। फेर ओहिमे आगाँ अछि कतहु ओझा कतहु खोजा कतहु नकत कतहु रोजा, कतहु ओझा छल तऽ कतहु खोजा छल, कतहु रात्रि व्रत कयल जाइ छल तऽ कतहु रोजा कयल जाइ छल, कतहु तम्बारू कतहु कूजा कतहु निमाज कतहु पूजा, जे कतहु जे अछि ताम्रपात्र छल तऽ कतहु कूजा छल, कतहु नमाज पढ़ल जाइ छल तऽ कतहु पूजा होइ छल। तकर बाद आगाँ अछि कतहु तुलका बलकर बाट जाइत बेगार धर, कतहु कतहु की छल जे मुसलमान सब जोर जबरदस्ती कऽ के बच्चा सबके लोकके पकड़िके बेगार करबैके लेल आनि लै छल। फेर आगाँ अछि धरि आनी बाभन बटुआ मथा चराबै गायक चरुआ फोट चाटि जनउ तोड़ ऊपर चढ़ाबह चाह घोर धोआ धाने मदिरा साध देओर भाँग मसीदह बाँध गोरी गोमठे पुरल मही पैरहुँ घर एकठाम नहि हिन्दू बोली दूर निकार छोट हो तुलको भभकी मार। अर्थात जे बाभनके बच्चा सबके पकड़िके आनि लै छल, एकरा सबके माथपर गायक चुरुआ अर्थात गायके मांस दऽ दै छल, ठोपके चाटि लै छल आ जनउ तोड़ि दै छल। धरि आनय बाभन बटुआ मथा चराबै गायक चरुआ, फोट चाटि जनउ तोड़ ऊपर चढ़ाबऽ चाह घोर धोआ धाने मदिरा साँध देउरी भाँग मसीदह बाँध। अर्थात जे धोअल गेल रहै छल व्रत उपवासक लेल विशेष चावल सब तकरासँ ओसब मदिरा बनबै छल, मन्दिरके तोड़िके मस्जिद बनबै छल। देउरी भाँग मसीदह बाँध, जे देवघर सब से रहै छल, देवालय सब रहै छल तकरा सबके तोड़िके ओसब मस्जिद बनबै छल। गोरी गोमठे पुरल मही पैरो धर एकठाम नहि, अर्थात जे कब्र आ गुम्बज सबसँ पृथ्वी भरल छल, पैरो धर एकठाम नहि, पैरो धरैके कतहु जगह नहि छल। आगाँ अछि हिन्दू बोली एक दूर निकार, हिन्दू बोली दूर निकार छोट हो तुलको भवकी मार, जे हिन्दूके हिन्दू अछि कहिके जकरा सबके दूर निकालल जाइ छल आ दूर आ छोटो छोटो मुसलमान जे छल अपन भभकी देखबै छल, अपन दादागिरी देखबै छल। तऽ एहि तरहे हिन्दू आ मुसलमानक वास जौनपुरमे छल आ एहन स्थिति हिन्दू सबके झेलऽ पड़ै छलनि। आगाँ देखब हमसब इब्राहिम शाहक दरबारमे की शत्रु की मित्र सभक सिर जे अछि ओहिठाम झुकैत छल। एहि सम्बन्धमे महाकवि विद्यापति लिखने छथि उत्थि सत्तु उत्थि मित उत्थि सिर नवै सब कर, उत्थि सत्तु उत्थि मित उत्थि सिर नवै सब कर, उत्थि साती परसाट उत्थि भऽ जाय सोह सर। अर्थात जे ओहिठाम शत्रु हुए वा मित्र हुए सभक सिर जे अछि झुकै छल आ ओहिठाम दण्ड जे गलती करै छल तकरा लेल दण्ड छल, जे बढ़िआँ काम करै छल तकरा लेल प्रसाद छल, अनुग्रह छल आ एहिठाम सभके लेल सुखक सरोवर छल। एहिमे कहने छथि उत्थि सत्तु उत्थि मीत उत्थि सिर नबै सब कर, उत्थि साती पर साट उत्थि भऽ जाय सौह सर। तखन हमसभ देखलहुँ विद्यापतिकृत कीर्तिलताक द्वितीय पल्लवक किछु पद्यांश आ एकर व्याख्या। तऽ वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बताबी। एहिसँ अगिला वीडियोमे हमसभ तृतीय पल्लव लऽ के आयब। आ जँ अपने आर मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी आ वीडियो सबके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। धन्यवाद।